हमर भाय बहिन, हमर अपन लोक, हम अहाँसँ गप करब हृदयसँ, जेनाकि सब दिन करै छी वही तरह आजुक दिन करब। प्रभु कहैत छथिन कि जँ अहाँ हमर लोक बनि गेलहुँ हेँ, हमर धियापुता भऽ गेलहुँ हेँ, तऽ अहाँके आचरणमे परिवर्तन चलि आयत। एक गोटे हमरासँ प्रश्न कयने रहथि जहन हम हुनकासँ भेँट करबाक लेल गेल रहियनि। ओ कहलखिन कि यौ, हम कोना कऽ बुझबै कि हम प्रभु यीशु मसीहके लोक बनि गेलहुँ हेँ? एहि बातक हम कोना कऽ बुझि सकै छी? तऽ हुनका हम कहलियनि कि देखियौ, पवित्र पोथी बाइबलक अनुसार जेहन आचरण अहाँके पहिने छल, पुरनका जिंदगीमे छल, अखन प्रभु यीशु मसीहके ग्रहण करलाके बादो जँ अहाँके आचरणमे कोनो परिवर्तन, नीक परिवर्तन नहि भेल अछि, तेकर मतलब इएह भेल कि अखनो अहाँ प्रभुक संगे नहि छी। भऽ सकैए कि सिद्धान्ततः अहाँ आबि गेलहुँ हेँ, मुदा हृदयसँ प्रभुक संगे अहाँ नहि छी। हमर भाय बहिन, कने बातक सिखियौ। सिद्धान्ततः प्रभुक संगे चलनाइ आ व्यवहारिक रूपे प्रभुक संगे चलनाइ दोनोमे अन्तर अछि। सिद्धान्त तऽ केओ पढ़ा सकैत छथि, अहूँ पढ़ि सकैत छी आ पढ़ि कऽ पढ़ा सकलहुँ हेँ, मुदा ओहि सिद्धान्तक अनुसार जहन अहाँ जिनगी जीनाइ आरम्भ कऽ दैत छी, तहन अहाँ ओहि बातके बुझैत छी, समझैत छी आ कहैत छी, इएह थिक आचरण। अर्थात मसीह आचरण अहाँ कोना कऽ स्थिर राखब, एहि बातक लेल चेतावनी देवल गेल अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बेर बेर एहि बातके चेतावनी देवल गेल अछि, चेतौनी देवल गेल अछि कि अहाँके मसीही आचरण रखबाक अछि। मान लियौ जेना लोक करैए वही तरह अहूँ करै छी, तऽ हुनकामे आर अहाँमे की अन्तर? पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि लोक फल देख कऽ बता देत कि कोन गाछीके फल अछि, कोन गाछसँ ई फल निकलल अछि आ कोन गाछीसँ टूटि कऽ ई फल आयल अछि। एकर मतलब भेल कि अहाँके देख कऽ अहाँके सम्पूर्ण परिवारक विषयमे लोक किछु ने किछु अवधारणा बना लऽ लै छथि। किया बना लऽ लै छथिन? किएक तऽ कहै छथिन कि यौ, हिनकर जहन एहन स्वभाव छनि, तेकर मतलब इएह भेलै कि हिनकर परिवारोके लोकक स्वभाव एहि तरहक हेतै। एहिठाम अहाँ अपना कारणे, अपन जिनगीके स्वभावक कारणे अहाँ दोसर नहि, अपन पूरा परिवारक सेहो भर्त्सना कऽ दै छी। प्रभु चाहै छथिन कि जहन अहाँ हुनक परिवारक लोक बनि गेलहुँ हेँ, तऽ अहाँके आचरणसँ, अहाँके बातचीतसँ, अहाँके चलै फिरैसँ, अहाँके उठै बैठैसँ एहि बातक महिमा होयबाक चाही। पहिल कुरन्थियोक पोथीमे एहि बातक ऊपर बताओल गेल अछि। पहिल कुरन्थियोक पोथीमे लिखल गेल अछि पहिल अध्यायमे कि अहाँ किछु किएक नहि करू, किछु खाउ वा पीऊ, सब किछु परमेश्वरक महिमाके लेल करू। अर्थात अहाँ खाइ छी, पियै छी, उठैत छी, बैसैत छी, चलैत छी, बुलैत छी, गप करै छी, ई एहि सब बातमे लोग अहाँके दोसर गोटेसँ अलग बुझैत, तहने ई बात सिद्ध हैत कि अहाँ प्रभुके लोक बनि गेलहुँ हँ। की एहि तरहक आचरण अहाँके? असगरेमे बैठ कऽ अहाँ विचार करब। हम अहाँके डाँटैत नहि छी, हम अहाँके बताबैत छी, समझाबैत छी आ परमेश्वरक पवित्र पोथीसँ सिखा रहल छी कि प्रभु चाहैत छथि। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलखिन कि अहाँ हमरासँ सीखू कि हम केहन छी। प्रभु यीशु मसीह स्वयं बाजि रहल छथि कि जेहन हमर स्वभाव अछि ओहन स्वभाव तोरो भऽ जाउ। तऽ प्रभु यीशु मसीह जकाँ स्वभाव आनैके लेल तकरा बादे हैत जहन अहाँ अपन आचरणके प्रभु यीशु मसीह जकाँ बना लेबै। एतद सम्पूर्ण हिसाबे आचरण प्रभुके लेल अछि। सम्पूर्ण हिसाबे सम्पूर्ण आचरण प्रभुक जकाँ हेबाक चाही। जँ अहाँके आचरण ओहि तरहक नहि अछि, जँ अहाँ प्रभुमे ओहि बातक नहि सिखलहुँ एखन तक, तऽ अहाँ कोना कऽ आगाँ जायब, अहाँ कोना कऽ आगाँ बढ़ब आ प्रभुक सन्तान कोना कहायब? जँ अहाँ चाहैत छी कि हम प्रभुक सन्तान कहाबी, तऽ अहाँके आचरण ओहि तरहक होयबाक चाही। एहि विषय पर दोसर कुरिन्थियोक पोथीमे सेहो लिखल गेल अछि। एहि विषय पर दोसर थेसलोनिकोक पोथी तकर तेसर अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 15 पदमे सेहो बताओल गेल अछि कि एक मसीह व्यक्तिके आचरण कोन तरहके होयबाक चाही। मान लियौ अहाँके आचरण जेना दुनियाके लोकक अछि, ओहि तरहके जँ अहूँके आचरण अछि तऽ अहाँ कोना के एहि बातक सिद्ध कऽ सकलहुँ हेँ कि हम प्रभुक लोक थिकहुँ हेँ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी आ प्रार्थना करैत छी कि प्रभुक संगे बनल रहू।